ताबे खा लू मुरही तरकारी आ भात बनैने छली तऽ डहि गेलियै। तोरा तऽ भात पर ध्यान नहि रहै छौ, तोरा मोबाइल पर ध्यान रहै छौ आ खाट रहै छै चट सानी दालि। से बात नहि ही कनिका बतियाइ छलियै घरे ताहि पर अथी भऽ गेलै, जरि गेलै। फेर कऽ चढ़ेने छियै, रुइ खाउ ताबे। बैंक के मैनेजर छै से तू रहै छै के खाली मोबाइले में भिड़ल। कते बाजऽ लगली, गलती केकरा से नहीं होय, सबसे होय गलती। केकरो से गलती नहीं होय छै, खाली तोरे गलती होय छौ। एनी टाइम रहै छै खाली बतियात त नहीं होतो गलती। सुखटीपुर वाली के देखला ने कहियो भात दाल तरकारी जरले आ तू एनी टाइम रहै छै खाली मोबाइल में भिड़ल। ये my भेलै ई खा लो आ 5-10 मिनट के बाद अहाँके हम भातो कऽ के दऽ देब, लेकिन ओकर नाम हमरा लग नहि लू आ ओकरा जरे हमरा कंपेयर नहि करू, बुझली कि नहि? लू तू वही खा ला, हम नहीं खेबे। हम अभिये निकलब नहीं तो 10 गो मौगी कहते ये my खालू ना तरुआ भात मछली भात मांस भात। जाओ जाओ खा लू ग, रैन के जे देत नहीं, जे तरुआ बना के देत नहीं, ओकरे में खा लू ग, जाओ। खैबे करबै की, तोरा लेखन न है से मुरही फाँक लू आ तारू छिला लू। ए तोरा तो एक राति भनसा में मन नहीं लगे छौ, मन रह छौ कत्ता कत्ता उड़ल नेपाल दिल्ली सतबा तोरे लेखन बेटी पुतोह रहते। हेलो रे सर, हम भोरे नहीं एली त कथी हम जनकपुरे में छियै। आय बुझै छी साउजी नहीं घरे त गाड़ी लगा रंग रसिया करे छौ अनीरा। रे गाड़ी में तेल न चढ़े पानी चढ़े है, जे गाड़ी लगा घूमल फिरे छै तो जल्दी ला भरोट पर जल्दी आ। देखी त एक गोरा के पान टलारी छलै माटी गिरबा के, तो जे ओनी में हटन डेली नहीं करे गेल रहती तो ओकर माटी गिर पड़तै। आय सॉरी ई आलुआ के सॉरी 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 करे जा, जल्दी आ। या ना तो पहिने सैली के टाइम जेतौ ना त गोल पर गिरेबौ तोरा। ना बुझी ले राख। हाँ काकी। अरे बउआ 1000 रुपया देने रही हमरा बेटा ला, देलही? देखी काकी गई बिसरा गेलियो, जेबिया में पैसा रह गेलै। रे कत ध्यान छलौ गई तोरा बेटा ला हम गेलियो आ तोहर बेटा हमरा एते ने पिया देलकौ, आ ओनाहितो बहुत दिन पर ओकरा जरे भेंट मुलाकात गेली के ओते ने पिया देलकौ जे बाते छोड़ दे, सब भूल गेलिए। अच्छा त ला ढौआ ला। ये अब गाड़ी लऽ के गेली त गाड़ी में भरा लेली त पैसा तोरा केना दिया? त तोरा ला चाउर हौ? चाउर नहीं के कुतरनी भेलिए गहूम होतो। हाँ त गहूम आ दालि हौ? हे सब कुछ है हमरा ला कांदना। त ओहि ढौआ के कथी पितो नहीं ना, ओहि ढौआ के 2-3 पसेरी चाउर। हाँ। सुन ना, आ ओहि में 2 किलो दालि। हाँ। धक्का 1 पॉकेट तेल धक the दिया। The दी? केकरा the देबै हम? हमरा बेटा के the दिया। ए आ ओहि छाड़ा के देबी ने? हाँ। ये जे हमरा पैसा देने छी वही के बोलू the दी। हाँ हाँ वही के तो तोरा चाउर हेबे करो आर कुछ कुछ कीन के the नहीं देबी त हम पैसा के लेलू। देखे छी हमर पुतोह कोनो सामान घर से ताना नहीं दै छै। ए ओहि दुआरे तो पैसा के सामान कीन के दिया चाहे छी छाड़ा के ने? तो कथी बेटा है बने? अरे हमर बेटा भूखले रहते, ढौआ जे देबी तो हमर छड़ा खा लेते आ राशन पानी जे देबी तो हमर पुतोह घर में क क खते। हाँ बुढ़िया, लेकिन तोरा सब ला चिंता हो, लेकिन तोरा पर केकरो नहीं चिंता। रे बउआ हमरा पर न है चिंता तो नहीं रह दे, हमरा तो है नहीं आ हमरा लागी भगवान है, बुझली? अच्छा हो ना ठीक है, अब जइबे नहीं कहियो। हाँ। तो जैसे कि the they, the देबू। अरे बउआ अर्जुन माँ केहन है? केहन हो बाप रे, एते निक गोरा गेल हो वही जाके उछाड़ा आ एकदम स्टैंडर्ड में रहियो। हाँ, गांव घर में देखै छी छाड़ा सबके। हाँ, आ कनिया? कनिया? हाँ। कनियो एकदम कनी पहिने तऽ लटल छलौ, हाँ। अखन कनी 19-20 हो भेल। अच्छा तऽ ठीक है, आ फेर जइया जल्दी है। होतै देख जान खटे हमरा ट्रैक्टर पर, बुझले? हाँ, हाँ। हमरा तऽ मन होइ छल 2-3 दिन और रही, बहुत दिन पर गेल छियै तऽ आब घरियो देखऽ पड़लै ने। हाँ, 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 हाँ। आई फारो के कहलियै चेंज करा दे, बुझले? आब रोटावेटर वाला जे घूमैत रहे हो, गुर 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 होइत रहे हो, से लेबै। अच्छा तऽ ठीक है, लिए ने तऽ पहिने हमरे खेत में जोत दिहे। ए, पहिने लेबै तऽ अपना खेत में जोतबै कि तोरा खेत में जेबो जोता? तोरा खेत में जोतबो, लेकिन पाइ लगतौ तोरा सबके खेत में। अरे बिना पाइ के हमर खेत कहिया तू जोत देले रे डमरू? कहता आ ले जाइए तऽ हमरा खबर कर। होते होते ले जो। ले जाइ छी। चलो का गई? हाँ। ओनी वहाँ कोनो जान नहीं हो, जान देख जी है, एहि के ढोबा के है। ए। ए, जौन होतू ने ओने तऽ कनी बजा दी के डमरू होइया जाके काम कर दी। ठीक है, हमरा जौन भेटतू तम लइए के आउ। हो तऽ जो जो ले। जो। बुढ़िया के कते सुरता है बेटा पर, लेकिन सार ओहि बेटा सबके मतार पर एको रति चिंता फिकिर नहीं। मतार मरो आ जरो आ कतौ रहो, खाली बहु सब सुख में रहो, बढ़िया जिका रहो। बकलेलहा पागल सब कहीं के। My कहाँ बज छै गै? ये my. हाय my my टटिया I they छी my कथी घर में हबा लुखा नहीं घर में छिछिया गेल है न है घर में। कैला मना बजै छी अहाँ? नहीं खेलके माय से? नहीं खेलकै या। कैला नहीं खेलके या? ये भात छली चढ़ैने आ भात कनिका लहै के गेलियै नहीं तो उ भात फेंक के दोसर भात चढ़ैलियै। माय के देलियै मुरही खाय लागे, मुरही आ तरकारी। कहे नहीं खैबे, हमरा गांव में 10 गो मौगी पूछत माछ खैबे कि मांस खैबे कि तरकारी खैबे कि तीमन खैबे, 10 गो मौगी वाले पूछत। हम कहलियै जाओ पूछत त जाओ, हम अपन छोड़ देलियै। हम बुझि गेलियै आब हमर my आब घिनावा पर लागि गेलै कि रूपचना के बहुत टाइम पर खाना नहीं बनबे, बनबे त जरा दे एना ओना। उ केकरा सुनबै है ना से हम बढ़िया से बुझै छियै। केकरा? गलफुला भैया नहीं है नाम हम सब नहीं लेबै। के डंगो दिया कहै छै? हाँ तो ओकरे लग गेल होतै, दोसर बेटा एकटा उहे है ना त केकरा लग जाउ के? एगो बात कहू? कथी? हमहूँ जे अबै छलियै ने ओहि दिना काम पर से, हाँ। तो देखली बुढ़िया के ओकरा घरे हुल हुल घुसैत। तो ओकरे घरे जाय है, ओकरे जखन ता भरि टांग है। कहे बोल हम नहीं जाय छलियै, बोलू बैल लथार मारि देलक त बोलू ओनहर में घुसा गेल। बैल लथार मारि देतै त सीधे केकरो घरे में चलि जेतै ना। एक नंबर के चकमा वाली हवा अहाँ के मतार। आ बाजै छी। हाँ, हमरा कथी चकमा देतै? देखी। हमरा कथी चकमा? अभिये कहै छलैया हमरा खाय बेर में से भात जरि गेला। देखिए, देखलिए कि नहीं? देखलिए कि नहीं? बोली कि नहीं? आय? भात तो जरि गेल छलै। तोरा कान देल को मुरी तरकारी करे त केला भाई गेलेगा। रे चुप रे, भात छलुआ बनल आ कान में जरि गेलो। 5 मिनट नहीं हमरा ओनी गेला भेला, ताले में भात बन गेलो। देखियो तो ये 5 मिनट भेल एकरा गेला। आय 10-15 मिनट से बेसी भ गेल। कभी घर पे न छी कि मोबाइल में टाइम तक छियै। अगर बड़ी देर से हम तो नहीं देखै छी घर में। 5 मिनट से हमी दुनू प्राणी बैठ के बतिया छी। अरे ते चुप हल्ला नहीं कर, दे दे मैं से खाला दे। नहीं खाबे हम, ठूस तो सब कटगोला होतो कोरही बा। देखी देखी वना नहीं सीधा फार बांधू बुझली कि नहीं? हमरा के कथा कथा छी खाय अपने नहीं खाय छी। हां नहीं खाबे तो कर टाइम पर तू खाला नहीं दे छे आ तो तोर पर चढ़ाई ले छे तू पाऊ के। देखी तो देखता हम नहीं खाबे। दे सवाल भगल नहीं खाय छोड़ दी। को तोरी? बुढ़िया मौगी के बड़ फैसिलिटी भेल जाय दिन दिन। आय रैन धर के दिन सब दिन अपना क क मांस माछ दी खाले। चुप चुप मांस के डिमांड करे छे? नहीं बल मुग सब माछ माछ खाला पूछत बलू। छोड़ दे, तू ये दिन भूख रहते ना तो अपने अपने फिपिएते अपने छोड़ नहीं दे। कोनो चुप टिपुर वाली है जे कह के खियता। मन जरा के धर जखन जता कर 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 आ घर में घुस के होते खा के आयल केकरो घर सा बात नहीं बुझै छी अहाँ। धमकी से मन नहीं बुझा। हां होते चाट के आयल ओकरा कल फुल्ला घर सा त झूठे के नहीं खाएब नहीं खाएब। एक बेर आर पुछलियै। कया पुछबी त खाए चुप। My गई नहीं खाबे। नहीं खाबे ओकरा कथि बुझै छी? कम गुमान है ओकरा। आइ काल्हि के छोरी जते गुमान नहीं करतै ओ बुढ़िया मौगी गुमान करी। नहीं भाई हमरे खाबे हाथ ऐसा दाइल लबै छी। ये वही साफ चुनि लेल का। चलिए ला ना खाइला दे ना जल्दी। खाइला दे। आ चूड़ा दी है अभी हमरा भात नहीं देखे इनके चूड़ा दे दे नाश्ता करेला। हट ये चूड़ा नून दे दो। रवे चूड़ा नून हम केला खाओगे मांस नहीं से चूड़ा नून खेबी हम। पहिला ओते जोर से बोजी छी कते मांस लेने छलियै? आधा किलो तो लेने छलियै। सब खा गेलियै? हाँ तो फ्राई रखने छलियै इनका खा के आ वहाँ लेट कर दिला हम तो खा लेलियै। जोगे सार के बेटी दूगो पचौनियो रह दीती त फुक फुक के त खैती। त कत रह गेल छलियै? भोरे से गेल गेल अखन त आबै छी दोपहर में। ठीके हो आप कोन बाप आन के दे तो हम देखै छियौ चटिए। जाओ ना त खाय के मन हो त फेर आधा किलो लके आउ ग हम भुज दै छी। हां तोर बाप हमरा बैंक खोल के देने हौ, ओहिमे से घिच घिच के लैबो आ खाय ला देबौ। तऽ नहि खायब तऽ चुपचाप आराम करू आ हमरो आराम कर दू। केला ओते जोर से बोलै छियै? ए गे भाई, हम जोर से बजै छियै? तोर पेटू की कथी के गेठ हौ? ए बेसी चिचियाउ नहि ल, हम खैने छी, हमरा आराम कर दू। हाँ गे सार के पोती, आराम कैला नहीं करबे कर। अभी तऽ माउसे खैले आधा किलो, बाद में हमर कपार खोखैर के खैलिए। कते जरे लगी, आधा किलो मांस नहि लेलियै, ओ खा गेलै तऽ ओते पिताइ छी। आधा किलो हम 4 दिन खैतिए गाय। 4 दिन खैतिए, कहूँ 1 किलो लेने रहतिए खा जैती तऽ आर आसमाने पर कूदती अहाँ। तऽ वो ना असरो करतू देह पर तब ने, आ 5 किलो खाइए लेबे आ 5 ग्राम नहीं असर करतू तऽ खैबे कैला। हे बेसी फरमाइश नहि करू, मन जरिए आब हमरा। टेंशन होई तोरा, टेंशन उनटे ठीके हो। आइ साँझ से नहीं हो तू टेंशन, जाइ छी हम साँझ में गाँव पर रहिए आ डकरिए सब दिन अइला। कथी गाँव जेबै? गाँव वाला बातो नहीं करू, हम अकेला रहबै रूम में या? नहीं अकेले नहीं रहबे तो 10 कोई के आनि के धऽ दै छियौ। देखो फिर जे से नहीं बाजू कह दै छी हम। हम केला जे से बाजब, लेना आराम कर, कखनी निकलबो से पतो नहीं लागत अब हम। चले जाओ अखन दे कलेक्ट न आ रहल छी, चलि जाओ अखन ते। रुक सार के बेटी तू। रुकले छी हम, आ यहाँ से ओनाहिते हमरा मुँह लगबऽ के नहीं, यहाँ के जे मन होइया से करू, बुझली ने? हटू सुतू दू हमरा। ओए बहू सुना जेबे। उसना जब चाहे कुछो। हम तो करीब लोन पर चाय यार धऽ दूध है तू तोर में। गनगनाओ नहीं बैठ के बेसी। सुत ना, मुँह पकड़ के फाड़ दे के मन करे से मारि देबै तब पुलिसो प्रशासन पकड़ लेत, तै पर छोड़ि दै छियै। घुसा गो निकल गया। कैला ओए नहीं हटबी से? आ गिरली तऽ मुँह फोड़ि देबू हम। हम बारे उल्टी फुल्टी छी गई, टांग सीधा कर ना। हम गिरी छी चाल पटका। गरे यार ई ठमना सीधा कर ना। हम नहीं करबे। साप नरिया लेखा कोकरिया जाइ छै। अब तो जार लगता नहीं कोकरिया जाओ। आ तार में से बचबे मुहे मुहे मारबू सीधा, दिमाग खराब कर यार। भूख लागल बड़ी केस के, अपना माय लग रहै छली तऽ भूख नहिए लागल रहै छल, तऽ ले रे बेटा मौसा के नाम पर एक कोर, मम्मी के नाम पर एक कोर, पप्पा के नाम पर एक कोर खियाबै छल। आ ये तऽ भूखो लागल है तऽ एगो के संतुष्टे नहीं होइए। दिमाग ये दिन में सपना लगली है। अब तोरा के कहलको बाजा के आय? हाँ तऽ हम सुतल छी तऽ हमरा डिस्टर्ब याद अब सार बेटी हम सुतले में जब मुंह चलाबै छै। कोरीबा ले तू दिन में सपना छै भर भरा छै। सुत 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 पर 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 चर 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 कहने है। फेर नहीं बाजऽ लगे, तैयारी रखने रहै छै। गे दैया, ओहि सौतीन बेटी से तऽ हम झगड़ा कऽ लेलियै, कहलक खालू ने माय खालू ने, नहीं खैलियै। आब तऽ पेट में हमरा चूहा दौड़ै हब, की करू नहीं करू, मांगलू कि नहीं मांगू? कैला मांगब हम? नहीं मांगबे, हमरा कोनो दम न हब से अपने अब साथ हाथी के दम जे कऽ लिअ खा लिअ तपते तपते आ ओकरा तका देबै। ये भनसा घर में हर बराबी है, मुर्गी तो हबे नहीं कर रहा है, कहीं देखिए। हम एकरे तारा तेल है। ये कथी कड़ा भुजी छु मटन के खा लागे? खा लागी भात नहीं छले से उ भुजी छियै। नहीं खेबे हम, भूजा खाए। ये भूजा खाए फिर पेट में दर्द उखड़ जाए, भात खा लू ना भूजा नहीं खाओ। तो हमरा बोझ नहीं दे, अपना काम से मतलब रहा। हम भूजा भूजे छी, तू तेरो नजर गुजर नहीं लगो। ये my हमरा रहते अहाँ जे अपने से ई सब करै छी तऽ हमरा नहीं नीक लगे, लाज लगैया। ए बाप रे बाप, तोरा बड लाज लगै छौ, आरो काम ला लाजे नहीं लगै छौ। या ई हम क क खाइ छी तऽ तोरा लाज छोड़ दे, हम अपने करब। ये लाउ ना हम कऽ दै छी, कैला ना करै छी एके बेरी? कैला नहीं करब, हम करब। तऽ भात दालि तरकारी लोग खैती कि भूजा भूजी खैती अखनी का? हमरा मन होइया भूजा खाइके, तो क क दै छै, जखनी कहै छौ तखनी तक क क दै छै कहियो। अखनी कऽ दै छी, लाउ ना लाउ ना कर छुंदू ना। हम अपने करब। तोरा जे दिन पूछा जाबो ने तऽ तू 4 थप्पड़ मारिए जो। दुइये दिन ने छोड़ देब ना तऽ पूरा देह के गर्मी तऽ निकलि जायत। आ बात करै छी बेसी हमरा लए मुँह नहि चलाउ। गे गोलकी, तू जाबे कि नहीं जाबे? न तऽ एके छोलनी मारबो ने तऽ गाल लाल कर। ये माय अहाँ हमरा टोला पड़ोसा में घिनवा चाहे छी बल केहन फलने के पुतौ। हाँ घिना बाऊ, तू कथी कर लेबे? हम कहलियो खाय ला दे त साई के तपते तपते देलिए छिपा में काट के, आ हम मंगलियो खाय ला त हमरा कहले जरल भात, त हमरा मन जरि गेल। जो गे दैया ये my जरि गेल छै तब ने कहै छी जरि गेलै या कैला एना करै छी एके बेरी। हम अपना घर वाला के देबै, अहाँ के नहि देबै खाय ला? त जरि गेलो भात देखा त जरला भात। ये बुढ़िया त धो लेलिए कुकर के तब फेरो भात केलिए त कतऽ से जरल भात देखा दू? निमन का भात खा न लुकन खा। भागे जा छै हमरा कादुन पतियो अबै छै, बच्चे पतियो निभाली। तू जेबे कि नहि जेबे? लाउ न हम कऽ दै छी। हम कऽ लै छी। अहाँ इहे खायब नहि तऽ मुरही के भुजा बना दै छियै के घुघनी बना दै छियै, एना के खायब तऽ गैस बनि जायत। देख हमरा पीत लहरल है अभी, चल जो हम अपन भूज के खा लै छी तऽ हमर पीत ठंडा है तऽ खबो। जो जो हम अपने करब। के जेना मन आँचो बुता देलक कि कोन फुर्ती। तलू ने हम जाइ छी। चल जो नजर गुजर बाली हम लोग कहै छै बुढ़िया एकर नजर आँच बुता देलक, कोन फुर्ती नहि तऽ आब केना आँच लहरतै? लहरि जो लहरि जो। हाँ लहरि गेली, जो हम अपने भूज के खा लेब। ई खायके मन तऽ रहले से चटपटाय लायल तेना दऽ देत कनिका, हम देबो तऽ हाय ने भऽ गेलै आब भूजा। चल अरे केना हो टोकबो नहि करै छै की बात? हो बिना काम के आदमी के टोकनाइ हम बंद कऽ देने छियै, हम नहि टोक टाक करै छियै। रे हम बिना काम के छी, तोरा सन सन के 10 गो के कटबै छी हम अपना ट्रैक्टर में, तू हमरा बिना काम के समझै छै? हो कह दे। हमरा सन सन नहि, तोरा सन सन 10 टा लेबर तोरा में काम करैत होता, बुझल? हमरा सन एकोटा के तू खटा के देख सार तोर ट्रैक्टर बेचऽ पड़तौ। ये नहीं नहीं कहलियो जनकपुर जा रहल छी बुझले? तऽ जा न होइए। नहीं तो तोहर भाई जे कहने रहो जनकपुर में रूम नहीं लेना हो। हाँ। तो हमरा कहने रहे भैया भैया जा बोलू हमरा भैया के कह दियो जब जनकपुर घूमा के होते ना हाँ। तो आबो, ताहि दुआरे कह देली वो। ओ डमरू हमरा जनकपुर आ लंदन अमेरिका घूमे के शौक नहीं लागल है, जकरा शौक लागल है दुनू प्राणी सार जाके मौज करे ही, बुझल ने? हमरा जे मन करते ने जनकपुर घूमऽ के तो अपना घरवाली के पकड़बे, अपना सार के फोन करबे, मोटरसाइकिल से पूरे जनकपुर घूमबे, हम ओकरा रूम में कथी करऽ जेबे? ए यही के मतलब जे तोहर दिया तोरा से मतलब राखे चाहे हो लेकिन तो नहीं। तोहर ऐसे तो ये बाते पर रहे ना। ए वो हमरा से भिन है तो ओकरा से हम कैला जाओ अरार कर, कैला जाओ ओकरा हम टोक टाक कर, कैला जी ओकरा से हम मिली भगत कर, कैला? अच्छा ठीक है, ऐसा यह प्रश्न हो जन दियादी में नहीं मेल मिलाप रह गया। दू भाई तोरा जे बुझे के से बुझ, बुझला ने? तोरा आर जने मुंह नहीं लगेबे, हम मुंह खराब नहीं करब। ए भेंट कर लिए जो सार तोरे सन अर्जुन में भेंट कर तू आय, वो तो हमरा टोका के छला बहाना तो जरा टोक देलियो, कहले की हो तोरा मन में बता कहीं के। बादामे फकबै आ कोनो सौतीन बेटी के हम खुशामत नहीं करबै, से हमरा कह दे आ खाय ला दे, खबै हे आ नहीं हम कथू कहबै। तू कथी खाइ छे? बादाम खाइ छी। भात नहीं घर में से तो बादाम तू खाइ छे? भात तोरा दुनू प्राणी ला बनल ह, बुढ़िया ला न। गे कैला ओना तू चर्चा करी छे, तोरा तखन तो हाथ पकड़ के खीरो तो नहीं खेलक, अखनी कथी खाइ छे? पेट खराब करी छे। हाँ पेटे खराब होते, तोरा कोनो काम हो मर जते बुढ़िया तो नीमन हो तो फैल से रहिए। गे तू हमरा ला बेसी नमहर नहीं कर। ये लवली कथी भेलै गोनी छली? दी तो भात करके दी तो। कल के नहीं खैबे? कैला नहीं खेती खेती भात नहीं खैबे। आ बेसी नमहरी नहीं कर के दे छियो, हमरा माथा गरम नहीं कर। अपने से भूजलकै नून देलकै आ खाई। रे रूपचन माँ तू थरिया छीन के दे ले कि नहीं हाथ में दे ले? देखै छी केना करही है। तो भात कहियो नहीं खेबही? नहीं खेबे। दादी दादी लो। हाँ जो ले आइ रात में जे मांस कर। लेबै बुझलियै? हाँ तो जाइ छी चिकन सब बनाबऽ, लऽ के आयब मांस से जाइ छी सब चीज काटऽ उटऽ। जो ना मांस खेबी ने? मांस लाबू दू तऽ चाहे मांस लाबू तऽ खेबही? कौन गलत चेक करबे से भगवान। ए माछ मांस जे मात्रा खैती से कहना भेली नै, माछ खैबी से कहले कि नै? तऽ माछ मांस केकरा खाय के निमन होते छै तू ओते रगड़ने छै मसाला लेखन आ पूछै छै वाह देखलियै हम बुझ छलियै ब्राह्मण के बात उहे चाहे है ठीक है इधर कैला एने खो हम माछ लाबि देबो साँझ में रात में माछ खइहे आ अखनी कनिका भात दाल खा ले हाँ तऽ खा कहलियो हम लाबि देबो तऽ लाबि देबो अखनी लेकिन भात खो ई नहीं खो कत से माछ ढौआ कहै छै चुप हाय ढौआ हाय ढौआ हम लाबि देबो उधर हाँ, हमर माय खा जही जाइ छै। हाँ, हमर माय जही में खुश रहते तही में बजर खसुआ भात खाइ तऽ माछ मांस तऽ खिएबी तोरा में शक्ति घिने तू तक बड़ बढ़िया लगतौ हैं बड़ बढ़िया लगतौ तोरा तऽ सही वाला बीमार छै लाबि देबी कथी भऽ गेलै जाइ छी मसला के ओरियान कर कमाइ छी हम कैला कमाइ छै बताए लागी हमरा का कहै छी न रोस्ट आनि दै छै ए, बेसी हमरा लग फड़ा फड़ाउ नहि जे कहै छी से अहूँके लाबे दै छी हम अपन मतार के रूसब फूलल रहत घर में।